नमस्कार, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। देश भरि में कोरोना के दोसर लहर के प्रकोप जारी अछि। हालांकि पहिल लहर हो या दोसर लहर, एकटा बात जे सबसँ बेसी जरूरी अछि और छल जे 2 गजक दूरी और मास्क जरूरी। एहि बिना जे छै और कोनो दोसर विकल्प पूरा देश भरि में नहीं छै। किछु लोग के कहनाम छनि जे मास्क से कोरोना नहीं होइ छै, एकर गारंटी के देने अछि। एकर गारंटी तऽ केओ नहि देने छै, पर मेडिकल रिसर्च कहि रहल छै कि मास्क लगेला से अहाँ कोरोना से दूर जरूर रहि सकै छी। नहीं हैत तकर गारंटी नहीं छै, लेकिन बचल जा सकै छै। अपने सब जानै छियै जे मास्क जे छै से मार्केट और बाजार में जे छै से बहुत तरह के एखन भेट रहल है, चाहे ओ N95 होय, सर्जिकल होय, सर्जिकल में 2 टाइप, 2 लेयर, 3 लेयर और मधुबनी पेंटिंग से सुसज्जित मास्क जे बिहार में और पूरा देश में अपन नाम बनेलक। विभिन्न तरहक मास्क जे लोग घर में बना रहल छथि, घर में बना कऽ सेहो पहिर रहल छथि, जे कॉटन के होय और ई प्रिस्क्राइब छै जे अहाँ पहिर सकै छी। मुदा बहुत लोकके और हमरा लगैए कि बेसीसँ बेसी लोकके पता नहि हेतै कि मास्क वैज्ञानिक रूपे केना बनै छै। तऽ चलू आइ हमसब देखायब और मिथिला मिरर के टीम अहाँ सबके ई देखायत कि वैज्ञानिक रूपे जे छै मास्क केना बनै छै। और चलू हमसब अहाँ सबके लऽ चलै छी फरीदाबाद स्थित एकटा कंपनी में जेकर नाम छै गो ग्रीन और DRDO से सर्टिफाइड ई कंपनी, जाहिमे हमर सबके मिथिला मिरर के संवादक जाकऽ अपने से निरीक्षण कऽ कऽ पूरा प्रोसेस के जे छै बहुत नीक तरह से वीडियो बना कऽ और ओकर पूरा प्रोसेस अहाँ सबके देखेता। तऽ चलू चलै छी ओहि कंपनी में और देखै छियै जे वैज्ञानिक रूपे मास्क के केना बनायल जाइ छै और ताहिके बाद ओ मार्केट में जाइ छै। एकटा कहावत मिथिला में अदौकाल से प्रचलित अछि जे झड़कल मुँह झपने पाबी, मुदा कालांतर में एहि बातक कोनो औचित्य नहीं बुझना जा रहल अछि। कारण जे जँ जीबाक अछि तऽ मुँह झाँपे पड़त। नहि जानि केकर नजरि एहि दुनिया पर लागि गेलै जे लोक अपन पहिचान नुका कऽ जीबाक लेल विवश छथि। पूरा दुनिया 2019 के अंतसँ चीनक वुहान शहरसँ निकलल कोरोना रूपी भयाक्रांतसँ त्रस्त अछि। लोक मुँह झाँपि झाँपि कऽ अपन वास्तविक पहचान तक बिसरल जा रहल छैक। कैलो की जा सकैत छैक जखन जीबाक लेल मुँह झाँपब जरूरी हो। विश्वक संग संग भारत सेहो कोरोनाक एहि त्रासदीके झेल रहल अछि और एकर पहिल लहरके भारत बहुत सफलतापूर्वक सामना करैत दुनियाके एकटा मिसाल देलक। मुदा दोसर लहरमे जे स्थिति छै ओ बहुत विकराल छै। कारण भारतमे कोरोनाक जे दोसर लहर छै ओ हर क्षण हर पल मने एकटा डरक एहसास करा रहल छै जे आगू की हेतै और आगू एकरा चपेटमे के आयत। कोरोनाक बाद एकटा कहावत आम भऽ गेल अछि जे 2 गज दूरी मास्क जरूरी। ई तऽ सर्वविदित भए गेल जे विभिन्न परिधान जेना मास्क सेहो आब जीवनक हिस्सा बनि गेल अछि आ जँ जीवय चाहैत छी तऽ एकरा सेहो पहिरय पड़त। ओना तऽ मास्कक बहुत प्रकार छै आ समय समय पर एहिमे परिवर्तन सेहो होइत रहलैक अछि। N95 surgical mask, कपड़ासँ बनल मास्क आ कही जे आब तऽ मिथिला पेंटिंगसँ सुसज्जित जे 2 लेयर और 3 लेयर के जे कपड़ासँ बनल मास्क छै से एकटा गृह उद्योग जेना रूप लऽ लेने छै। मुदा मास्क केना बनैत छै साइंटिफिकली, अर्थात वैज्ञानिक रूपेँ जे छै से मास्क कोना बनायल जाइत छै। मिथिला मिरर एकटा एहने जे छै से मास्क निर्माता कंपनी गो ग्रीन, जकर कि मैन्युफैक्चरिंग यूनिट फरीदाबाद में छै, ओहिमे जा एहि बातक पड़ताल कयलक जे मास्क केना बनैत छै। गो ग्रीन मास्क निर्माण में जुटल एकटा अग्रणी कंपनी थिक आ सबसँ बड़का बात जे ई एकटा मैथिल बेटा के ये स्टार्टअप और जे स्टार्टअप आब पूरा इंडिया में पूरा भारत में जे छै से फरि फुला रहल छै, अपन उपस्थिति नीक जकाँ दर्ज करा रहल अछि। गो ग्रीन कंपनी के जे मास्क छै से DRDO से सर्टिफाइड छै, अर्थात ओहिठामसँ प्रमाणित छै, चाहे ओ N95 mask होय या 3 लेयर जे सर्जिकल मास्क छै जाहिमे मेंट ब्लॉन छै, तऽ ई सब ओहिठाम अहाँके उत्पादन होइत छै। हमरा सब आब आबि गेल छी गो ग्रीन के जे मैन्युफैक्चरिंग यूनिट छै ताहिमे अपने सब देख रहल छियै जे बहुत रास मशीन एहिठाम चलि रहल छै और मशीन के जे आवाज़ छै ओ अपने लोकनि बहुत आरामसँ जे छै बहुत सहज रूपमे जे छै से ई सुनि रहल छियै, देख रहल छियै। अपने सब देख रहल छियै जे एकटा पातर सन धागा जे छै से गुछड़ीमे सँ निकलि कऽ मशीन दिस जा रहल छै और मशीनमे कपड़ाके 3 लेयर छै। ई 3 लेयर मिलकर जे छै से 3 लेयर मास्क बनतै, सर्जिकल मास्क, और जाहिमे मेंट ब्लॉन के यूज भेल छै, अर्थात मेंट ब्लॉन के जे प्रयोग भेल छै ई एहि 3 लेयर मास्क के और प्रमाणित और सुरक्षित बनाबैत छै। डीआरडीओ से भेटल जे लाइसेंस या जे प्रमाण पत्र छै ताहिमे एकर एक्यूरेसी जे छै कंपनी के ओ लगभग 98.5% से बेसी कंपनी के मास्क जे छै से ओ प्रमाणित छै जे वायरस के रोकबामे एतेक कारगर छै। ई जे धागा अपने सब मशीन में जाइत देख रहल छी, एकर प्रयोग नोज पिन के रूप में कयल जाइत छै, अर्थात जे मास्क जखन बनि जाइत छै तऽ जखन मास्क हमरा सबके हाथमे भेटैत अछि तऽ मास्क जे हमसब लगबैत छियै तऽ ओ नाक पर केना टिकल रहै, केना सुसज्जित रूपसँ जे छै से अहाँके मुँह पर लागल रहै, तकरा लेल नोज पिन के प्रयोग होइत छै, चाहे ओ N95 mask के बात करी या सर्जिकल मास्क के बात करी। तऽ ओ नाक पर जे पिन छै ओकरा नोज पिन कहल जाइत छै, और ई नोज पिन और ई तीनू लेयर कपड़ा मिलकर जे छै से देख रहल छियै जे मशीनसँ ऑटोमेटिक रूपे, अर्थात जे छै से स्वचालित रूपसँ जे साइज छै मास्क के ओ मास्क निकलि रहल छै। और एहिठाम बहुत रास जे कर्मचारी लोकनि सब छथि से ओहि मास्कके लऽ रहल छथि, ओकरा ओहिठामसँ एकत्रित कऽ रहल छथि, और तकरा बाद जे छै से एकर अगिला जे प्रक्रिया छै, अगिला जे चरण छै ओ छै जे बद्धी लगेनाइ, अर्थात जे बद्धी कानमे हमरा सब दुनू कानमे फँसाबैत छी तकरा बाद ओहि मास्कके हमसब प्रयोग करैत छी। तऽ ई जे बद्धी छै ई दुनू रूपे जे मास्क एहिठामसँ निकललैए तकरा पुनः दोसर मशीनमे ओकरा राखल जा रहल छै, और ओहिठाम ऑटोमेटिक अर्थात स्वचालित रूपे ओहिमे बद्धी सेहो लागि कऽ तैयार भऽ रहल छै, और बहुत गोटे बहुत कर्मचारी एकरा मैनुअली जे छै सेहो एकरा लगा रहल छै, जाहिमे देख रहल छियै जे ई जे मशीन छै तकरा पैरसँ पुश कयल जाइत छै, और ओकरा जे छै से ओहिमे जे मशीन छै ओ धागा पर जाकऽ जे छै से ओकरा ओहिपर चिपका दैत छै, ओ मशीन जे छै से एहि तरहे काज कऽ रहल छै। तऽ कुल मिलाकऽ जे छै से अपने सब देख रहल छी जे केना एहिठाम लगातार जे छै से प्रोडक्शनके काज चलि रहल छै। मिथिला मिरर संपादक ललित नारायण झा और संवाददाता रंजित गोस्वामी एहि प्रोडक्शन यूनिट के जे छै से दौरा केने छलथि हेँ, और प्रोडक्शन मैनेजर सरोज मिश्र एहि पर लगातार जे छै से बता रहल छथिन, जानकारी दऽ रहल छथिन जे कोन तरहे जे छै से मास्क बनायल जाइत छै, आखिर जे नोज पिन के लेल जे पिन अबैत छै ओ प्लास्टिक के रहैत छै, ओ केना ओतै मशीन जे छै से केना तीनू लेयर कपड़ाके एक जगह लऽ जाइ छै, ओहिमे नोज पिन जे छै से केना अपन साइजके हिसाबसँ ओहिमे ऑटोमेटिक रूपमे कटा जाइ छै, मास्क केना निकलै छै, तकरा बाद ओकरा दुनू चरणमे जे छै से केना एहिठाम ओ मैनुअली और ऑटोमेटिक दुनू रूपसँ केना ओहिमे बद्धी सेट कयल जाइत छै, तकरा बाद जे कर्मचारी सब छथि ओहि मास्कके एकत्रित करैत छथिन, और एकत्रित केलाके बाद जे छै से ओकरा जमा करैत छथि, और फेर ओ प्रोडक्शन के बाद जे छै से ओ अहाँके डिस्ट्रीब्यूशन के लेल जाइत छै, और जतऽ जतऽ जे छै से एहि टीमके मास्कके ऑर्डर रहै छनि ओ ओहिठाम तक उपलब्ध कराबै छथिन। तऽ कुल मिलाकऽ जे छै से मास्क जीवनके हिस्सा भऽ गेल छै, एहि कहबामे जे छै से कोनो अतिशयोक्ति नहि, और एहि दुआरे जे मास्क अगर नहि तऽ फेर हमसब एहि बीमारीसँ एहि संक्रमणसँ जे छै से नहि बचि सकैत छी। तऽ कुल मिलाकऽ जे छै से देख रहल छी जे कोना सुसज्जित रूपे जे एहिठुनका कर्मचारी सब छथि से काज कऽ रहल छथिन, ओ सब अपन अपनाके सुरक्षित रखने छथि, जेकि माथमे कैप लागल छै, जे सर्जिकल ऑपरेशनल जे छै से कैप होइ छै, जे टोपी होइत छै से लागल छनि, ओहिके बाद नाकमे सबके मास्क लागल छनि। ई सब जे छै से हाथमे ग्लव्सके एहि दुआरे प्रयोग नहि करै छथि कि मशीनमे भऽ सकैत छै तऽ ग्लव्स अगर जिनका किनको फिट नहि हेतनि तऽ ओ फँसि सकैत छै, ताहि दुआरे जे छै से ग्लव्सके ई सब प्रयोग नहि करैत छथि। लेकिन जे कपड़ा छै ओ सैनिटाइज्ड होइ छै, और ओहिके बाद जे मास्क जे छै से ओ मशीनसँ सैनिटाइज भऽ कऽ निकलै छै, तकरा बाद ईसब फेर ओकरा जे छै से एक बेर फेरसँ ओकरा सैनिटाइज कऽ कऽ ताहिके बाद ओकर पैकेजिंग होइ छै। तऽ कुल मिलाकऽ जे छै से अपने सब ई देख रहल छी जे कोन तरहे एहिठाम गो ग्रीन के ई मैन्युफैक्चरिंग यूनिट जे छै एकर ई उत्पादनके जगह छै, ताहिठाम केना एकर उत्पादन कयल जा रहल छै। तऽ उम्मीद करै छी जे एहि तरहक ई एकटा नीक क्रिएटिव वीडियो अपने लोकनिके लागल हैत, और अपने सब बहुत प्रसन्न भेल हैब जे कोन तरहे जे छै से मास्क बनैत छै, और ई मास्क जे छै से हमरा सब जे प्रयोग करै छी तकर पाछाँके कतेक मेहनत छै, केना केना जे छै से एकर उत्पादन होइत छै। अंतमे एक बेर फेरसँ अपने लोकनिसँ जे छै से आग्रह करब जे झड़कल मुँह झपले नहि पाबी, अर्थात एखुनका समयमे जँ ई कही जे नीक मुँह नीक लोक झपले पाबी, ताहि दुआरे जे छै से अपन मास्क सदिखन अपना नाक पर राखी। एहि दुआरे जे अहाँके शरीर पर अबैवला कफनसँ बहुत छोट जे छै से आकार ओहि मास्कके होइत छै। तैँ जँ जीबऽ चाहैत छी तऽ अपन नाक आओर अपन मुँह अवश्य झाँपी। एक बेर फेरसँ 2 गज दूरी आओर मास्केटा अछि जरूरी। सहयोगी रंजीत गोस्वामी, स्नेहा झा और राजीव चौधरी के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, फरीदाबाद, हरियाणा। तऽ देखलियै अपने सब जे केना मास्क बनलै, पूरा प्रोसेस जे छै, जे मास्क के कपड़ा केना लै छै मशीनमे, केना ओहिके बाद ओहिमे फीता केना लगायल जाइ छै, ओकर की पूरा होल प्रोसेस छै और केना वैज्ञानिक रूपे ई सर्टिफाइड छै जे ई मास्क अहाँके कोरोनासँ बचा सकैत अछि, से अहाँ सब देखलियै। और पूरा वीडियोमे जे छै से अहाँ सबके पूरा प्रोसेस हमर सबके संपादक देखेलथि। और आगू जे छै से हम कोशिश करब जे हमसब अलग अलग तरहके अहिना अहाँ सबके किछु नया चीज देखबैत रही, जे हमरा पूर्ण रूप से विश्वास है जे एखन तक वैज्ञानिक रूपे केना पूरा मास्क के प्रोसेसिंग होइ छै और केना बनै छै से अहाँ सब जरूर नहि देखने हैब। तऽ बनल रहू मिथिला मिरर संग और देखैत रहू अहिना जे नया नया चीज जे केना हमसब नया नया चीजसँ अहाँ सबके अवगत करबै छी। और फाइनली एकटा और अहाँ सबसँ आग्रह जे घर में रहू, सुरक्षित रहू, स्वस्थ रहू और मास्क जरूर पहिरू, कियाकि फेर वएह बात, 2 गजक दूरी, मास्क है जरूरी।